आब ओते दिन हम सहि लेलिए, आब एकर हम टिरबी सहब। हौ बाबा, कैला तू सब दिन रुस रहे छा? आ सार फेने ला तू दांत लगा दतुल्ला सार ढाई दाब हम। आ तऽ हमरा पर कैला खिसियाइ छा? माय पर तऽ खिसियेबे करै छिय हैं? माय तऽ तोहर चंडाल नी हौ, चंडाल नी। हाँ तऽ हम तऽ नहीं छियै तोरा लेल चंडाल ने। ले बैठ बैठ बैठ, बैठ के बात न कहै छिय, तोरा जे एते दुख होय दे हाँ माय। हाँ। तऽ तू हमरा पर तोरा चाहे नहीं हाँ। केहन चाहे के बात करै छा? केहन चाहे तू अब हमरा बियाह शादी करे बाद जवान भ गेली हम, दुख तकलीफ तोरा नहीं होता। देख हम बात तऽ देख अपना घरवाली के जे जे कहबे ना से से तोरा ले करता। बात तऽ बहुत नीक कहै छा बौआ रौ। बुझला? आ माई के तू कहै छ तो आ जरले बोली सुनै छा। नहीं ठीक कहै छी, समस्या के सोल्यूशन तोहर बियाहे है। तू हमरा बियाह कराबा, देख तोरा एक रति समस्या होता ना तब तू हमरा जूता मारिया जूता। ए, जूता कैला मारब? जूता नहीं मारबो। आइ से हम निकल गेलिए तोहर बियाह के फिराक में। अरे अखन के हम निकल गेलिए बौआ। निकल निकल जल्दी, तू हमरा बचाए के दह ना, तोहर काम तुरंत क्लियर कर देबो हम। ठीके केलके माय, भने झगड़ा करे, झगड़ा केलके तब तो हमर बियाह के बात चललै ग। अब हमरो बियाह भ जेतै बुझाइ। अपने खाओ आ सब काम अपने करू, घर में झूठे के ई सब रहै छै आ गप में भैरल रहै छै। बगरिया। हाँ बगरिया। यो जा, ई की देखै छी बगरिया? अब की करू, अपना खेबै तऽ अपने करऽ पड़तै ने। हमरा सब बेहतर दशा अहाँके बुझा रहल यऽ बगरिया। ई तऽ हाँ बगरिया। आ कहली बगरिया, आँय? कहली अपने के नजर में कोनो लड़की रहै छै? लड़की? हाँ। हाँ लड़की तऽ छै बगरिया, लेकिन किया यौ? यौ बगरिया। हाँ। यौ बड तकलीफ में छी बगरिया, हमर पुतहुआ यऽ ने। हाँ। यौ हमरा कतौ भके ने गुदा नहीं यऽ, तो वएह से कहलियै एने खाय पिए ला टाइम टेबुल कुछ नहीं बगरिया, तो वएह कहलियै अपन रूपचन में है पोता ने। हाँ। तो ओकरा बियाह करा देबै तऽ कम से कम ओकर कनिया तऽ सेवा गुजारिश करत ने। धत बगरिया, यौ कोन भरम में छियै? बेटा पुतोह पोता पोती ककरो नहीं छै, देखै छियै कि हमरा अपने सब किछु करै छियै। नहीं से तऽ हमर बात एगो मानबै तऽ सुनू, हम एगो सलाह दै छी। हाँ, कहू ने बगरिया। पोता के मारू बलि यौ, अहाँके कोन उमेर भऽ गेलै? अभियो तऽ बैस ओहने यऽ, ताहि दुआरे पोता के छोड़ि के अपन बारे में सोचू बगरिया, ये हमो काट छी, कोई काम नहीं देत। अब बगरिया टोल समाज के लोग की कहत बगरिया? टोल समाज के कहाँ के खाई ले दैये? नहीं नहीं दैये। नहीं बगरिया। हाँ, ताहि दुआरे अपना करबै तऽ अपना सुख भोग हेतै, पोता के अहाँ कऽ देबै तऽ उ फेर पुतहुए जकाँ हेत ने। नहीं बगरिया सही बात बगरिया, तऽ छै अपने नजर में। हाँ यौ, यौ पिंगला लग की जोगार नहीं छै, सब किछु के जोगार छै। लेकिन बगरिया हमरा लाज बड होइया। हे, आब अहाँ तऽ हम तऽ अपने करऽ वाला छलियै, लेकिन पहिले अहाँ कऽ लिअ तऽ बाद में हमहूँ सोचबै, तऽ दुओ बगरिया घर से छुटकारे लऽ लेबै की? हाँ वो तऽ हेतै बगरिया, तब हेतै तऽ कतौ कुटिया बान्हि कऽ दुनू बगरिया। हाँ जाउ। महा नीक मायराम के साथ गुजारा हेतै, हम देखै छी आइये बात करै छी। आ ठीके बात कहलियै बगरिया, यौ अपन बेटे पुतोह ने तऽ पोत पुतोह कतऽसँ? तऽ ई डिसीजन जे अहाँ कहलियै ग। हाँ। कहली ग, हमरा सलाह जे दे देली ग। जी। ओ एकदम हम स्वीकार्य हमरा बगरिया। तऽ की केना करऽ पड़तै गाड़ी के बात अपने? अरे हम छियै ने, अहाँ खाली हाँ कहू, तैयार रहू, सारा चीज हम करबै। नहि बगरिया, हम आब रेडी छी। हेतै, लिअ जाउ। हम निकलू तऽ बगरिया? हेतै, हेतै। ई समाज कोना के हमरा छोड़ब अपने? अहाँके हम फोन में कहि देब। होते तऽ लिए चलै छी बगरिया। आ बात के प्राइवेटे रखे के जगह। एकदम प्राइवेट लिअ बगरिया, अहाँ तऽ हमरा। अरे अहाँ छी तऽ हमरा टेंशन नहीं, हम छी तऽ अहाँके टेंशन नहीं। एना थोड़ी हेतै, बियाह करू मस्त रहू। हमरो बुढ़ारी में भौजाई आयत ने, कहियो कल हमहूँ तरकारी मांगि के खायब। गे माय गे, हमर टांग दुखाय लगलौ खेलते खेलते। गे लवली ठसकी, हमर बियाह होय है, हमर बाबा गेले ग हमरा ला लड़की खोज, आ तोरा दुनू के कहै छलियो गे तऽ दुनू के दुनू भाव खाइ छले, आब कनी हे तोहरा बियाह तो क्या माय गे हंसी लगे करऽ लगली गाय। है हम तो लखा नहीं कान, नहीं कान। तोरा जन बकलेल ढकलेल खोज के लई तो कन्या देखिए। गे तोरा दुनू से देखी नंबर 1 रहते एकदम हीरोइनी जी का। देखे ले बहु। ए, एकटा बात मालूम हो तोरा दुनू के? कथी? ए बात से हम पूरा श्योर छियो, कि हमरा सन दुल्हा तोरा दुनू में से एकोटा के नहीं भेटा वाला हो। ए, जो जो पुष्पा के अथी नहीं बन। ए, गे सुंदर छोरी से चल। बियाह करबे। जो जो अगे मुंह देखेला हमरा कन्या के पाई ल कभी है। हाँ, अब देख कते दिन में कनी है। अरे बौआ रूपचंद। हाँ बाबा। रूपचंद। हाँ। अरे बौआ कनी ना लाता। ये ना लेवा ला। जाइ छ बाबा तैयार भऽ कऽ। जाइ छी जाइ छी। हाँ। आ कनी हे कनी देखियो संस्कारी ही कि केना टोल पड़ोसा में जानकारी लऽ कऽ करिहा। उ सब तोरा नहीं कह पड़तौ। हाँ। एकदम एकदम ठोक ठठा के हम देखब सुनब ने। आ कनी कथी बाबा लेबह कनी मनी ढुओ खर्चा लेबह बट खर्चा। अरे बाप धन भाग धन भाग। डाला। कते हमरा पर तोरा सुरता डाला। रहै छौ। कथी भऽ रहल छै रे? नहीं कथू। मुँह कान ठीक बुझाय हो ने मुँह कान? हाँ बड़ निक लगे हाँ कनी मोच के कनी ताव दे ना कर। हाँ। गे my गे my बुढ़वा बड फिट फाट भए गेलै जेना बुझाय है बियाह करे ले जाइ छै हीरो बनि के। ई गे तू फेरो किचकिचाबै छी केला बुढ़वा के? अरे तोरी भाला में सारक बेटी अगर जानी भगता खेले छे। दुख ले गेलो बाबा? नहीं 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 बाबा। माई के बोली पर नहीं हती उ। ओकरा बोली हाँ, से हाँ, मतलब माई के वैल्यू के कोन वैल्यू छै? कोनो वैल्यू नहीं छै। तो तू केला खाली रहै छी दांत पिचने। चल नहीं हो कहिना कतै। ई बीच में भदवा जखन चलि जा एलौ। जा जा अखनी बड़का काम में जा रहल है, हाँ। डिस्टर्ब नहीं दही बाबा के। जा बाबा जल्दी। होते ले पता जाइ छियौ। होते बाबा। होते ले बाबा। गुड लक बाबा रास्ता अहाँ के। ओके ओके गे ओके my के बाबा। My जेना विदेश कमाइ ले जाइ है तेनी गुड लक करै छै। चुप ना। जो रे जो तू ही छा कि दे छो तो। बगड़िया। हाँ, बगड़िया। कहलिए गाड़ी वाला के सब फायदा देलिए ने। हाँ, ओकर पाइ क्लियर कर देलिए बगड़िया। से त नहीं तू सब तंग करती। नहीं, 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 आ जाने मान चलू ना। ए रुकू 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 रे बगड़िया है तरीका भौजी एना जे घूंघट लेबे हमारा गाड़ी में त केना हेतै। हम अहाँ के छोट दियोर छी बुझलिए ने। आ 12 बजे राति में अहाँ के कोनो काम पड़तै त हमरा अहाँ कहब हम धराक देबै अहाँ लग चलि आयब। अरे सार आँय? हम मर गेल रहबै से तू 12 बजे राति में मारब साला के ठेंगा जा सा बजला तो हम नहीं सएह कहलियै भौजा है तऽ ओतबो बात से गेलियै। अरे से तऽ भेलै कनी मिला के सिस्टम में जा पड़लै। बगड़िया अहाँ बात नहीं बुझै छियै। आ चलू ना जाने। सुहे बगड़िया। हाँ। कहीं कहियो ना मुंह गाड़ि लेतै। यो लोग की कहते टोला समाज के लोग की कहते बगड़िया चलू ना घर में बतिया लेब अहाँके जते मन हेतै। हाँ यो बगड़िया बुझै छी अहूँ के कनिया एगो की सुंदर कह देली यारी दोस्ती सब बिसरि गेलियै अहाँ। नहीं बगड़िया तेहन बात नहीं छै जेहन बात अपने सोचै छी चलल जाओ बगड़िया। नहीं नहीं जाओ हम जेबै नहीं बगड़िया, करब। आ, बगड़िया, नहीं। मुंह उगारब तऽ जायब नहीं तऽ हम नहीं कनिया, जायब। कनि, कनि उठा दियौ। चलू ना। है तरीके भौजी कहलकै हाँ तो हम जेबै की बगड़िया मारू आ रहू चलू चलू चल, चलू। चल, चल। अरे यहाँ के लागी तो हम हर समय हर घड़ी में रहबै। रूपचंद माँ बड खुश बुझाइ छलै। रूपचंद रा? हाँ my. एता आता। कथी भेला? रे तखनी जे तोर बाबा तैयार होइ छलो हाँ। त तू कैला ओते खुश छले? त खुश केना नै होबै हमर गेल के कनिया ताका हमरा ला। ये त तैला तू खुश छले। हमरा त बुझाइ छल दादा पोता के एके पेट भए गेलै। आइ रे तू हमरा से बिना पूछने बियाह करबे? बिगर पूछले तोरे बियाह कर लेतिए के पहले पसंद करबे छलिए बाबा से। बाबा के पसंद भेल तो तोरे देखा देतियो। ये ठीके है तो। चल जा रे कनिया। हाँ बाबा। या के घर दूहे कनिका दूध धान दौरा सब में लकावा परिछन कर फटाफट एगो आरती। जल्दी जल्दी कह ना कन्या। आइ रे रूपचंद माँ। आय? तू तो कहले हमरा लागी लड़की खोजे लगे आल छै ई तो बुढ़वा अपने बियाह क के चल लाओ। तो गे my बुढ़वा तो अपने बियाह क लेलकी बुझाइया। अरे बौआ तू के मिल गेले त क लेलिए आब तोरा दैये तोरा सब कुछ देतो हमरो क कु के खियात आ तोरो खुए तो बौआ। तू अपना तो तुक लगा लेलो ना लेकिन हमरा दिल पर कते बड़का दुख लागल से बात बुझल तोरा। अरे पोता नहीं कर ना अगला लोट में तोरा क देबो। आ देखी ना कते सुंदर हो दाई तोर माइयो से सुंदर हो। देखै छौ बाबा तू तो भरनिया छौ कर तू ने एक बेर सिखल कर तू। बौआ हे तू चिंता नहीं ले बुझली ने। अरे तोहर तो उमेर अखन बहुत बाकी छौ ने। अरे दोसर क देतो ने तोरा। आब एकटा चीज कह त बाबा आ हमरा बाबा के कोन उमेर बाकी रह गेल है? अर्थी बजाय वाला भ गेला बियाह कर के एलै। अरे कनिया छोड़ा उ बात। अरे ई जते हम तऽ अभी हट्टा कट्ठा छी ने। हो बाबा, अब तोरा हाथा काटा से हमरा बाबा के कोन फर्क पड़ता है? अबे नहीं नहीं कन्या, उ बाते चीत में निकल गेले, भावुक भ गेलिए ने। नहीं, जा लोग के मन में कुछो नहीं रहे छै ता नहीं निकलै छै। हो बुढ़वा, तू एकरा निकालबह कि नहीं निकालबह? तू हमरा से बहुत बड़का धोखा केने छ, से बात बुझला। बउआ बेसी जबान नहीं चला, एकरा निकाले के बाद जे करबा त हम दुनिया से लड़ जेबै। निकालिए हम घर से कोदाल। कोदाल निकालबे हमरा। देखो हम बुढ़वा। ओना के नहीं, हम काट देबे दुनू के कोदाल से आए। बगरिया। हाँ। समझबियो ने छोड़ा के। हमरा हमरा समझबो, हमरा समझबो नहीं, चल कर दिया। नहीं नहीं वो वो बात जल्दी कर निकालो। निकाल। जल्दी कर, अगर नजर हम से नहीं दूर रखला। हम टेंशन नहीं लियो। अब मिलबू बगरिया मिलबू। ए, अपन घर के पास एना हल्ला करबी तो लोग की कतो प्रतिष्ठा हन। भने हमरा घर में कते खून ही आ गेले। ए बाबू, मार दे हम। ए, साथ तोरा हमर घर देखा देखा खून तो देखा। बगरिया बात भी दे रहे। रे पोता, कैले पिताजी शांत भ जो ना, तोरा बाबा के दुख रो तै खातिर एलियो ना, हम अपना से बढ़िया लड़की ताकि के तोरा बियाह करा देबो। पोता शांत भ जो। तू दाय छे हमर गाय, तू तो बड़का कसाई छे। करी कत तू हमरा नहीं पकड़िया कह दी छियो पिघला बाबा। अरे बउआ रे, ओना नहीं करनो रो, मुद्दा लागि जेतो, खूनी लागि जेतो तोरा घर में एना करबे तो। हमरा पूरा शरीर में खून लागल से बात तोरा नहीं जानकारी। कान कान के कहै छै तैयो तोरा के आत्मा नहीं गीला होया। अरे समय एते त तोरा विवाह करबा देबो ने। बुढ़वा देखो ठीक नहीं भर रहल, कह जल्दी आओ, हमरा सब नजर से दूर भऽ जाए दुनू के। आ हम अपन घर में किनो नहीं रहत भाई बुढ़वा के। हाँ। से कहि देली। ठीके छै, ले तोरा से वएह विचार छौ ने। हाँ। बगरिया हे। जल्दी बाहर करो। हम बगरिया विवाह करवाइए देली तऽ चिंता नहीं करू, हमर गोहाली घर छै ने तो वही में एक तरफ गाय भैंसी रहते, एक तरफ अहाँ रहब। चलू होते बगरिया। लेकिन छोड़े के नहीं छै भौजी के, बड़ी नहीं। मुश्किल छै। गे my, कहि छै दुनू बुढ़वा के नहीं घुसा दिया। ए रे रूपचंद, तू टेंशन नहीं ले, तोरा बाबा ले खोज देलियौ ने तो तोरो ले खोज देबौ ने। भागला कि नहीं सतुआ? सब सब दाल में नमक मारलक ई बुढ़वा। एकरे चाल छै, एकरे कारण से बियाह कर लगे बुढ़वा, नहीं त नहीं छोड़ दे ना। करतिए। बेर